मिथिला के बात करैत करैत अपन विकास कऽ लेलकै, लेकिन मिथिला के विकास नहि कऽ पेलकै, मिथिला के धरोहर के रक्षा नहि कऽ पेलकै। कुशेश्वर स्थान अहाँ जनैत हेबै जी जी जे बहुत ही भव्य और बहुत ही ऐतिहासिक मंदिर छै महादेवक। मधुबनी के अंतर्गत आबै छै बासोपट्टी, जतऽ फुलहर छै, जतऽ माँ गिरजा पूजन जतऽ जाइ छलखिन हेँ सीता माँ, ओ जगह छै और ओकरा हमरा लागैए बहुत लोक नहि जनैत हेथिन। दिल्ली में इंडिया गेट पर ई चर्चा भ रहल छै, छोट बात नहीं भेलै। सुपरस्टार छी, मतलब हम कलाकारो सबके कहि रहल छी कि जे मिथिला से अहाँ सबके एते चीज मिलल हन, अहाँ सब आब समय आबि गेलै कि अहाँ सब मिथिला के लेल करियौ। जय जानकी। एखन हम पहुंच चुकल छी इंडिया गेट पर और अपने के बता दी जे पूर्व से जे घोषणा छलै हन जे इंडिया गेट में मिथिला के धरोहर के केना बचायल जाय, ओहि के लऽ कऽ चर्चा परिचर्चा जे राखल गेल छलै हन, ओहि संदर्भ में हमसब एखन इंडिया गेट पर बैसल छी और हमर सबके चर्चा आब शुरू भऽ चुकल छै। तऽ आउ अपने सब गोटा के हम चर्चा के आगू बढ़ाबैत पहिले परिचय करवा दी और ई परिचय अहाँ सबके चंद्रजीत भाई छथि, ई अहाँ सबके कार्यक्रम के अगुवाई करता और परिचय के साथ शुरुआत करता। तो हम चाहबन चंद्रजीत झा भाई से जे एहि कार्यक्रम के शुरुआत कयल जाय चर्चा परिचर्चा के अपन परिचय के संग। सब गोटे के सबसे पहिले जय मिथिला जय जानकी। अहाँ के जानकी न्यूज देखे वाला सब श्रोतागण के प्रणाम। हमर नाम चंद्रजीत झा भेल आ मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छी। सङ्गे हमरा सङ्गे एखन उपस्थित छथि लोक गायिका मधुलता मिश्रा जी, श्रीमती सखी बहिनपाके महासचिव श्रीमती हेमा दीदी जी, श्री मनीष झा जी आओर मिथिला मैथिलीके शान हमर सबके भाय अनुज झा जी छथि, सङ्गे हरिनारायण झा जी छथि। आओर आजुक जे विषय छै ओ छै मिथिलाके धरोहरके संरक्षण केना कयल जाय। तऽ सबसँ पहिले हम दरभंगासँ शुरुआत करब आ हमर गाँवके पासमे यऽ कुशेश्वर स्थान, ओतहिसँ हम शुरू करब। कुशेश्वर स्थान अहाँ जनैत हेबै जी जी जे बहुत ही भव्य और बहुत ही ऐतिहासिक मंदिर छै महादेवक। कुशेश्वर स्थानमे बहुत आदमीके नहि पता हेतै, एगो पंछी विहार सेहो कहल जाइ छै। जी जी कुशेश्वर स्थानमे भांति भांतिके पंछी छै जकरा हमरा सबके संरक्षित करैके आवश्यकता छै, लेकिन सरकार जे छै ओहि पर ठोस कदम कोनो या सकारात्मक पहल आइ तक नहि केलकै हन। कुशेश्वर स्थानमे सब किछु छै, ओतऽ जे छै बस कनि डेवलपमेंटके आवश्यकता छै और ओ ओतऽ ओहि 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 ओर सरकारके ध्यान नहि जाइ छै। एखनो जे छै ओतुका आदमी जे छै, ओतुका आदमी के मुख्य धारामे आनैके लेल कम से कम सरकारके 5 साल तक अथी करऽ पड़तै। एखनो ओतुका व्यक्ति जे छै, अहाँ कुशेश्वर स्थान जेबै, ओहिके आसपासमे पंचायत सब जे जेबै, गाँव जे जेबै अहाँ, ओतऽ नहि पढ़ै छै, शिक्षाविहीन छै क्षेत्र, शिक्षासँ दूर दूर तक नहि मतलब छै। श्यामा मंदिरके डेवलप करैके आवश्यकता छै। श्यामा मंदिर किया नहि डेवलप भऽ पाबि रहल छै? श्यामा मंदिरके न्याय समितिके जे सदस्य सब छै, लूट खसोट खाली मचबै। लेकिन बिहार सरकार जे छै सब दिने से जे छै मिथिलाके प्रति हुनकर सौतेला व्यवहार रहलै हन। चाहे सत्तामे नीतीश कुमार होय, लालू यादव होय या जगन्नाथ मिश्रा जी हेथिन या केओ भी हेथिन, ओ जे छै मिथिलाके लेल नहि सोचलखिन। अगर हम औद्योगिक पॉइंट ऑफ व्यू से आबि जाउ तऽ मिथिलाके पास उद्योग धंधाके कमी नहि छै। कहियो ज्यादा चीनी मिल छै, राइस मिल छै, जूट मिल छै, पेपर मिल छै, सूत मिल छै। दरभंगामे अशोके पेपर मिल देखियौ की स्थिति छै। सरकारके ओहि सबके ऑडिट्स करबाबऽ पड़तै, ओहि सब पर की कहै छै सोचऽ पड़तै, एगो ऑडिट कराबै कि कोन कारण से ई बंद भेलै, एकरा केना चालू कयल जा सकै छै जाहिसँ एतऽ रोजगार सृजन होइ। मिथिलाके लगभग हमसब 22 गो जिला मानै छियै। मिथिला जे छै, अहाँ दिल्ली जाउ, बम्बई जाउ, गुजरात जाउ, हम बहुते स्टेट्स एक्सप्लोर करै छी। हम लेबरो जोनमे सबसँ बेसी मिथिलेके देखै छियै, लेबरमे सबसँ बेसी मिथिले मिथिलेके और जे छै। हाई उच्च क्वालिटीके जे व्यक्तित्व छथिन ओहो मिथिलेके छथिन। तऽ मिथिला लेबर जोन बनल छै। हम एगो पंजाबमे सोशल मीडिया पर देखलियै रहए, पंजाब वाला की कहै छै, बिहारी मजदूर की जरूरत है। तऽ हमरा सबके ओहि दृश्यसँ ओहि दृष्टिसँ देखल जाइ छै तऽ हमसब अपमानित होइ छियै। खैर ओ स्टैंडर्ड देख कऽ अपमानित करै छै। अगर अहाँके केला अपमान या हमरा केला अपमान, तऽ ओ पूरे समाजके अपमान छै कि नहि छै? बस एहि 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 बातके हम एते विराम दै छी। तऽ सुनलियै अपने सबके चंद्रजीत झा जी अपने सबके बतेले जे मिथिला कोन रूपे विकसित छलै पहिले और मिथिलामे की की धरोहर छै, कतेक पर्यटन स्थल एहन छै जकर दर्जा मिल जाय, विकसित कयल जाय तऽ मिथिलो जे छै से जेना दिल्ली विकसित छै, जेना दिल्लीमे लाल किलामे आबि कऽ इंडिया गेटमे आबि लाखो आदमी देखै छथिन, एहिठाम रील्स बनबै छथिन या विभिन्न तरहसँ जे एतऽ जे अगल बगलमे देखबै अहाँ जे गाड़ी घोड़ाके सुविधा छै या फेर रोजगारेके बात करबै तऽ आओर तमाम हम बात अहाँके चाहब जे अनुज मिथिलावासी छथि, जे मिथिलेके छथि और मिथिलासँ दूर दिल्ली में रह कऽ और मिथिला के प्रति दिन राति हमेशा सोचैत रहै छथि जे मिथिला के विकास केना होय। तऽ मिथिला के विकास पर जखन जे मिथिला के धरोहर पर चर्चा परिचर्चा यऽ, ओहिमे हम चाहब जे अनुज मिथिलावासी सेहो अपन पक्ष रखथिन। तऽ अनुज भाई, अहाँके की पक्ष छै, केना विकसित हेतै, केना अपन धरोहर के बचायल जेतै, ताहिके लऽ कऽ कनि सुझाव दियौ अपने। जय मिथिला। हम अनुज मिथिलावासी। सबसँ पहिले अहाँ सबके हम कहि दी जे देखियौ, मिथिलाके धरोहरके जखन बात होइ छै तऽ ओतऽ सिर्फ ऐतिहासिक इमारत या मन्दिरे टा नहि, बहुत किछु अपन मिथिलाके धरोहरमे शामिल छै, जेनाकि अपन पहनावा छै या फेर ओतऽके संस्कृति छै। सब किछु जे छै मिथिलाके धरोहरे छियै। आओर बहुत तरीकासँ आइ मिथिलाके धरोहरके साथ एक तरहसँ कहि सकै छियै अपना सब जे खिलवाड़ भऽ रहल छै, किएक तऽ इग्नोर कयल जा रहल छै सब किछुके, लोगसँ लऽ कऽ संस्कृतिसँ लऽ कऽ आ ओतऽके मन्दिर तन्दिर जे किछु ओतऽ छै, उद्योग छै, सब किछुके इग्नोर कयल जा रहल छै सरकारो द्वारा आओर कतहु ने कतहु विभिन्न विभिन्न लोगो द्वारा। तऽ एहि चीजपर आइ जेना अपना सबके परिचर्चा चर्चा भऽ रहल छै, तऽ हम ई ऐड करऽ चाहब जे सबसँ पहिले अपन मैथिली भाषापर हमर फोकस यऽ, किएक तऽ हम मैथिली रैप आओर मैथिली सङ्गीत सेहो करै छी। तऽ हम ओहिपर ऐड करऽ चाहब किछु अपन बात, जेनाकि आइ बहुत रास लोग जे छै मैथिली भाषाके बाजैमे लाज करै छथि। ई चीज नहि हेबाक चाही अपना सबके। आओर नया जेनरेशन तक केना अपन मैथिली भाषाके पहुँचायल जा सकै, एहिपर हमरा सबके कोशिश करबाक चाही। दोसर बात रहलै पहनावापर, तऽ अखन कनि दिन पहिले हमसब किछु एहन चीज देखलियै जाहिमे लोक कहि रहल छथि जे धोती जेहन चीज, पाग जेहन चीज हमही सब मिथिलामे अनलियै। तऽ एहि तरीकाके अनर्गल बयानबाजीसँ बचबाक चाही आओर कोशिश करबाक चाही कि जते बेसीसँ बेसी भऽ सकै अपन संस्कृतिके, अपन पहनावाके, अपन पहचानके, अपन भाषाके मिल कऽ सब एकजुट भऽ कऽ आगू बढ़ाबी, न कि एक दूसराके कटाक्षमे लागल रही। किएक तऽ बहुत जगह हम ई चीज सुनलियै जे मिथिलामे जे छै ने पाइ तऽ बहुत छै लोग लग, लेकिन ओहि पाइके सार्थक यूज करैवला लोकसब बहुत कम छथिन। इएह कारण छै जे आइ हमरा सबके परदेश ओगरऽ पड़ै छै अलग अलग चीज लए, चाहे ओ पढ़ाइ छै या फेर शिक्षा व्यवस्था भऽ गेलै या फेर चाहे ओ व्यवसायके लऽ कऽ छै। परदेश किया जाय पड़ै छै? कारण एकेटा छै, ओतऽ जते रिसोर्स छै ओहि रिसोर्सके प्रॉपर तरीकासँ यूज नहि भेनाइ या फेर सरकार द्वारा इग्नोर कऽ देनाइ। दिल्लीमे इंडिया गेट पर ई चर्चा भऽ रहल छै, छोट बात नहि भेलै। आ एक दिन एहन एतै जे अपन मिथिला फेरसँ हँसी खुशीसँ फेरसँ सब अपना मिथिलामे जीवन यापन करै लेल तैयार रहबै। ठीक छै, एहियाके साथ हम अपन बातके विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द। तो सुनलिए अपने सब अनुज मिथिलावासी अपन बात रखले। मनीष वत्स भैया छथि, अपन पक्ष रखता जे मिथिला में एतेक दिन से तऽ बहुत तरह के संगठन छलै, बहुत तरह के पार्टी छलै जे मिथिला मैथिली के बात पर शासन में चलि एलै, मिथिला के बात करैत करैत अपन विकास कऽ लेलकै, लेकिन मिथिला के विकास नहि कऽ पेलकै, मिथिला के धरोहर के रक्षा नहि कऽ पेलकै। जय मिथिला सब गोटा के और जानकी न्यूज के जे भी दर्शक छथिन सबके प्रणाम और नमस्कार हमर। हम देखियौ आइ के समय के हम यंग जनरेशन छियै, आबै वाला फ्यूचर हमरे सबसे सवाल करतै और हमर सबके एखन ओ स्टैंड छै कि 21वीं सदी के एहन मोड़ पर खड़ा छी कि जतऽ हर चीजके डेवलपमेंट भऽ रहल छै, हर चीजके नया सिरे से बनायल जाइ छै। सरकारो अपन 75 इयर्स जे ओकर अमृत काल जे कहि रहल छै ओ बीत रहल छै, लेकिन देखै छियै हर चीजके डेवलपमेंट भऽ रहल छै, हर जगह हर काम भऽ रहल छै, लेकिन जहाँ तहाँ देखियौ मिथिलाके एक लेवल पर जाके इग्नोर कयल जाइ छै। तऽ सबसे बड़का चीज ई छै, देखियौ सरकार तऽ हमेशा से मैथिलके एक तरफा हटाइएके देखलकै, सौतेला वाला व्यवहार हमेशा से केलकै हन, लेकिन एकटा मैथिलो जे मैथिल छथिन जे अपना आपके कहै छथिन कि मैथिलके झंडा लऽ के हमेशा से आगाँ चललखिन हन कि हम मिथिलाके लेल ई केलहुँ ओ केलहुँ, हम मिथिलाके सुपरस्टार छी, मतलब हम कलाकारो सबके कहि रहल छी कि जे मिथिला से अहाँ सबके एते चीज मिलल हन, अहाँ सब आब समय आबि गेलै कि अहाँ सब मिथिलाके लेल करियौ। सबसे बड़का ई चीज छै जते नेता छथि जे हमर चाहे एम पी भेलथि, एम एल ए भेलथि, ओ सब कहै छथि कि मिथिला कतौ वेट करै छथिन मिथिलाके हर चीजके लऽ के, लेकिन ओ ई नहि देखै छथिन कि हुनकर खुदेके जे हुनकर कल्चर हेरिटेज रहि गेल छनि, जे चीजसँ हुनकर पहचान छनि, ओ चीजके खण्डर भेल जाइ छै, ओहि चीजके केओ देखभाल नहि करै छै। आओर देखियौ जहाँ तक देखियौ सरकारके एहि चीजके ऊपरमे ध्यान देबाक चाही। ठीक छै, सरकारके बात सबटा चीज ठीक छै, लेकिन जतऽ तक जते सरकारके जिम्मेदारी छै, ओहिसँ ज्यादा जिम्मेदारी एकटा मैथिलके छै। मैथिल हमेशा सुख सुविधा, शान्त आओर एकटा रिच कल्चरमे जीबैत एलै हँ। आइ एहन की ओकरा सङ्गे भऽ रहल छै कि ओ कल्चरके या ओ अपन हेरिटेजके इग्नोर करै छै आओर पलायन कऽ रहल छै बाहरमे आबि कऽ? ओएह लाल किला या इंडिया गेट, हर जगह आबि कऽ ओ अपन एकटा चीज देखै छै, लेकिन जे मिथिलाके जे हिस्ट्री रहि गेलै, जे हेरिटेज छै, ओहिके ऊपरमे ओ किछो काम नहि कऽ पा रहल छै। तऽ हमर देखियौ, हम एकटा यंग जनरेशन छी। हम प्रॉब्लम तऽ देखियौ हर केओ बता देत, हम एक दूटा जे सल्यूशन छै, हम सल्यूशन बता दै छी कि देखियौ, बिना सरकारो रहैत अगर आदमी ठानि लै कि हमरा ई चीज करबाक है, तऽ ओ चीज भऽ सकै छै। तऽ सबसे बड़का चीज इएह छै कि देखियौ, गाँवमे एकटा दुर्गो पूजा होइ छै या एकटा ब्रह्म बाबा पूजा भेल या छोटो मोटो एकटा कीर्तनो होइ छै, तऽ आदमी अच्छा खासा फंड इकट्ठा करै छै। देखै छियै, प्रोग्राम होइ छै, सिंगर अबै छै, गायक होइ छै, लाखो रुपया ओतऽ खराब कयल जाइ छै। तऽ हमर इएह कहनाइ है कि अगर राम मंदिर एकटा ट्रस्ट लेवल पर मेंटेनेंस भऽ रहल छै, बनि रहल छै, तऽ एकटा मिथिलामे हेरिटेज सेफ सेव करैके, हेरिटेजके बचबैके लेल एहन एकटा ट्रस्टके किया नहि बनायल जाय? आओर जे मैथिल छथि, जे जेना दुर्गा पूजामे अहाँ 1000 रुपया दै छियै, तऽ अहाँ 500 रुपया ओहिमे डोनेट करना है। सालमे सोचियौ, जे बाहरमे रहै छथि ओ महीनाके 50 रुपया डोनेट करना अहाँ अगर चालू करबै, तऽ हमरा हिसाबसँ अगर ट्रस्ट बनि जेतै, तऽ धीरे धीरे जे खंडर भेल जाइ छै, ओकरो फेरसँ जीवित कयल जेतै। आओर पर्यटक से होयवला जे फायदा छै, ओ आम जनताके चाहे रोजगारके तहत देखियौ या बहुत से तरीका छै। पर्यटक से एला से बहुत से जखन चलायल जाइ छै, बिहार टूरिज्म कऽ के देखायल जाइ छै कि शीशा के ब्रिज लगायल गेलै हन, कि एना मतलब बहुत सारा चीज छै बिहारमे। हम देखियौ तऽ डीपली नहि जायब। हम अपन मिथिलाके लेल कहऽ चाहै छी कि मिथिलोमे ओ चीज कयल जाय। अपना सब जे मैथिल छी, ओ स्टैंड लिअ कि देखियौ, मिथिलामे की छै। अहाँ मिथिलामे अबियौ एक बेर, मिथिलोमे देखियौ कि केहन रिच कल्चर छै। जयप्रकाश भाईके एकटा अभियान चलल छै। एहि अभियानके हमरा सबके आइ ई बात कऽ के खतम नहि करबाक। हमरा सबसे जतऽ हेतै, हम ओतऽ मदद करबै। अहूँ सबसे हाथ जोड़िके, मिथिलाके जे भी वासी छी, अहाँ सबके एकेटा चीज कहै छी, देखियौ, ई इग्नोर करे वाला बात नहि छै। मैथिल ओहन एक चीज छियै जे अहाँके एकटा शान और एकटा छाती चौड़ा कऽ के घुमबै वाला। तऽ ओकरा बचबैके लेल अहाँ सब आगाँ अबियौ। हमर बात एतहे राखै छी। धन्यवाद। जय मिथिला, जय जानकी। और हमरा संगे छथि हरि नारायण झा जी भैया। हम चाहब जे हरि भैया अपने पक्ष सेहो रखियौ। प्रणाम, जय मिथिला। हम हरि नारायण झा, हमर घर अहाँके मधेपुर भेल। हम अहाँके देखियौ, बचपनसँ मतलब अपन मिथिला क्षेत्रमे रहैत एलहुँ हन, तऽ मिथिलाके पूरा छोटसँ लऽ कऽ नमहर चीजसँ रूबरू छी। हम कहै छी, आजादीसँ किछु दिन पहिले या आजादीके टाइममे हमर मिथिलामे की नहि छल? हमर मिथिला बड़का उद्योगमे जानल जाइ छलै। ओ सूत मिल, दूध मिल, चीनी मिल, पेपर मिल, सब किछु छल। आइ की छी? आइ एगो लेबरके ट्रांसपोर्ट कंपनी बनि गेलहुँ हन। अगर कतहु जे हम कहि दै छी हम मिथिलावासी, तऽ की मिथिलावासी एकटा लेबरके ट्रांसपोर्ट करै छै यौ? कतहु लिखल मिल जायत अहाँके जे एतऽ मिथिलावासीके हम राखै छी? किया यौ? हमसब पढ़ल लिखल नहि, हमसब अनपढ़। हमरा सब लगमे ओहि टाइमसँ विक्रमशिला सब एहन चीज छल हन। यूनिवर्सिटी जाहि टाइममे अहाँके फॉरेनमे लोक बुझै नहि छलै जे कॉलेज यूनिवर्सिटी की होइ छै, वेद विज्ञान की होइ छै, ताहि टाइमसँ हमसब वेद विज्ञानके जानैवला आदमी, हमसब संस्कृतिके बहुत छोटसँ जानैवला आदमी, तकरा लगमे आइ की स्थिति छै? अपन घर छोड़िकऽ अहाँके मजदूरीके लेल बाहर निकलऽ पड़ैए की? मतलब आइके टाइम अहाँ बाहरके आदमीके देखियौ जे 10वीं 12वीं केने छै, अच्छा नॉलेजके साथ अहाँके घरमे रहि कऽ अच्छा कम्पनी चला रहल छथि, आओर हमसब मतलब I T केलहा, डॉक्टरी केलहा, इंजीनियरिंग केलहा, ओकरा लगमे 5000 10,000के मजदूरी करै छियै। किया? ई दुर्भाग्य छी हमर सबके। हमरा सबके साथ अगर हमर सबके गवर्नमेंट जे छथि, सरकार छथि, अगर दुर्व्यवहार नहि करितथि, मतलब सौतेलापन नहि करितथि, तऽ ई स्थिति हमरा सबके नहि रहितऽ। बिहार कहै छै लोक जे हमसब एक बीचमे, हम एम एस यू सँ छी, मतलब पूर्ण रहि चुकल छी पुरानमे, तऽ हमसब एक बीचमे ई सरकारसँ मांग केने छलियनि जे हमरा मिथिला राज्य चाही। तऽ लोकसब, बिहारके किछु आदमी विरोध केलथि जे मिथिला राज्य किया? पहिले तऽ बिहारसँ झारखण्ड काटि देल गेलै, बंगाल काटि देल गेलै, तऽ आब मिथिलो काटि देतै तऽ बिहारमे की रहतै? अयौ कहू, हमरा मिथिला राज्य किया नहि चाही? अहाँके बिहारमे भेटैए शीशावला पुल आओर हमरा आइ चचरी। दुर्व्यवहार छै कि नहि छै? मतलब दोगलापन कए रहलै हन गवर्नमेंट हमरा सबके, सरकार हमरा सबके साथे या नहि कऽ रहलै हन? 500 सालके आस छलै, गोली बंदूक सब चलल छलै आदमीके परमे, ओ आदमी सब आब जाके राम मंदिर बनलै। की हमसब आइयो कहै छियै सीता जानकी, राम जानकी कहै छियै ने, सीता राम कहै छियै ने यौ? सीताजीके कतहु चर्चा नहि। की सीताजीके जन्मभूमि तऽ मिथिले छलै? ओतऽ पर्यटक स्थल नहि बनि सकै? अयोध्याके आइ देखियौ, पूरा के पूरा इकोनॉमी चेंज भऽ गेलै हन। अहाँ नेशनल लेवल पर मे हवाई अड्डा दै छियै, नेशनल लेवल पर मे ओतऽ रेलवे स्टेशन बनाबै छियै, एते बड़का भव्य मंदिर बना दै छियै जहाँके विदेश विदेश मे चर्चा अछि, टूरिस्ट सब अबैया। हमरा मिथिला नहि आबि सकैया की? आइ के टाइम हमरा मिथिला लगमे की यऽ? एक पैसा के इनकम के जरिया नहि यऽ, कतऽसँ हमसब किछु करी? सरकार एतऽ अहाँके, हमसब एखन इंडिया गेट पर मे ठाढ़ छी, छोट से छोट अहाँके एतऽ पुल बनल छै या मतलब दीवाल छै, ओहि पर अहाँ चढ़ि जइयौ तऽ तुरत गार्ड दौड़ के आबि जायत। एतऽ हमर सबके मिथिलाके सबसँ चर्चित आदमी जे हमरा मिथिलाके लेल की नहि केलथि, दरभंगा महाराज, हुनका ऊपरमे चढ़ि के लोक फोटो खींच। हम हमर अहाँ सबके जे पिताजी छलथि, दादा छलथि हन या बाबा जे भी छलथि हन, ओ सब हमरा मिथिलामे की सब नहि देखलथि। मिथिलाके मतलब एकटा अलगे नामसँ जानल जाइ छलै, मिथिलाके एगो संस्कृति अलग लेवलसँ जानल जाइ छलै। मिथिलामे पान मखान की नहि छलै, आब एखन किछु नहि भेटत अहाँके। सबसँ पहिले तऽ हम अहाँके सरकारके कहैसँ पहिले हम अपना मिथिलावासीसँ कहै लए चाहै छी जे अगर हम अहाँ मिलके नहि बचेबै तऽ सरकार किछु नहि कए सकैए। अगर हम अहाँ आइके टाइममे हैया ई किछु दिन बीतल हन जे इलेक्शन बीतलै हन, ओहि टाइममे जे अहाँसँ सरकारके मतलब M P, M L A या सांसद या विधायक केओ भी जे वोट मांगे लए तऽ अहाँसँ क्वेश्चन करैके चाही। ओहि टाइममे अहाँ 150 के पीछा चलि गेलियै, वोट दऽ देलियै, केना अहाँके लेल काज कऽ देत? सबसँ पहिले अहाँ सुधरियौ। सरकारके हम सवाल नहि करै छी, हम अहाँके सवाल करै छी, अहाँ सुधरियौ। अगर अहाँ सुधरि जेबै तऽ सरकारके काज करऽ पड़तै यौ। मिथिलावासी ठाढ़ हेबै तऽ की मिथिला नहि बनि जेतै? बनि जेतै। ध्यान दियौ। हम बस एतबे कहै लए चाहै छी, एहिके आगे प्रणाम। आउ अपने सब गोटे के बीच में एखन मिथिला के बेटी हेमा झा जी छथि, जे सखी बहिनपा समूह के दिल्ली प्रदेश के महासचिव छथि। और बता दी कि जे मिथिला के प्रति, मिथिला के जे संस्कृति छै, ओ हिनकर जे समूह छनि जे सखी बहिनपा, ओहि समूह के माध्यम से मिथिलांचल वासी के हमेशा जगावे के प्रयास तऽ करिते रहै छथिन। लेकिन जखन एखन मिथिला के धरोहर के बात भेलै हन तऽ सबसँ पहिले आगू आबि कऽ मधुलता दीदी और हेमा झा जी दीदी एलखिन और मीटिंग में भाग लेलखिन हन। तऽ हम चाहबनि दीदीसँ, दीदी अपने सेहो अपन पक्ष रखियौ। सबसँ पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद जे हमरा ई एते सुन्दर चर्चा परिचर्चा में अहाँ आमंत्रित केलहुँ और जानकी न्यूज और अहाँके बहुत बहुत हार्दिक बधाई शुभकामना जे एते मतलब एकटा सुन्दर टॉपिक, जे टॉपिक के हमसब कहीं ना कहीं इम्हर उम्हर हंसी मजाक में छोड़ि दै छियै कि मिथिला के धरोहर की, कियाकि मिथिलावासी कहीं ना कहीं अपना आप में ही नहि ओकरा कमतर बुझै छथिन, चाहे ओ कोनो भी चीज के लऽ कऽ। तऽ अहाँ सब गोटा के जते गोटा तऽ भाग लऽ रहल छी, सबके बहुत बहुत शुभकामना और स्वागत कऽ रहल छी। और हम हेमा झा दिल्लीसँ, और हम सखी बहिनपा मैथिलानी समूह इस मतलब संस्था से जुड़ल छी। और इस संस्था के सबसे जे मेन बात, जेना जय भाई जी कहबे केलखिन है कि हमर सबके मेन मुद्दा यह है अपन संस्कृति और अपन भाषा और सांस्कृतिक जिते भी हमर कल्चर जे बिसरल जा रहल छी दिल्ली में खास करके आबि कऽ, हुनका सबके दोबारा से केना चेतना में लऽ कऽ आबी, अपन जे नया जनरेशन अइ ओकरा अपन भाषासँ अपन कल्चरसँ रूबरू करबाबी, ई हमर सबके ध्येय। और अहाँके जे टॉपिक जे अइ मिथिलाके धरोहर, एहिमे जुड़ऽके पीछा इएह हमर मंशा अइ मेन कि कहीं ना कहीं सखी बहिनपा भी एहि सब चीजसँ कनेक्ट छै जे अपन धरोहरके हमसब केना संचित कऽ सकी। तऽ जेनाकि हम अपन जते भी भैयारी भैया सबके बात सब सुनलहुँ हेँ और काफी इंस्पायर केलखिन हेँ ई सब अपन अपन बातसँ, लेकिन हमर एकेटा इएह बात अइ जे सिर्फ बाते कऽ कऽ अपना सब नहि रहि जाय। आइ अपना सब इंडिया गेट पर इकट्ठा भेलहुँ हेँ, कहीं ना कहीं किछु माँ जानकी के ही कृपा हेतै जे अनूप जी या सब जते भी हमर भैया सब एलखिन है, कहीं ना कहीं सबके दिल में ई बात अइ ने मिथिला के लऽ कऽ, तऽ सिर्फ बात तक ही नहीं कऽ कऽ एहि चीज के तह तक जइयौ। क्योंकि देखियौ सरकार के भरोसा पर छोड़बै तऽ आइ बीजेपी के सरकार एतै, जेडीयू के सरकार एतै, आरजेडी, मतलब सरकारे सरकार एतै, तऽ सरकार पर नहीं छोड़ि सकै छियै। पहिले मिथिलावासी के अपना लेल खुद फाइट करऽ पड़तै। आइ हमर धरोहर अगर कतौ विलुप्त भऽ रहल अइ तऽ ओकर जिम्मेदारी कहीं ना कहीं हमर सबके अइ, कियाकि हमसब ध्यान नहि दै छियै। आइ देखियौ राम मंदिर बनलै या आइ तिरुपति बालाजी छथिन या कहीं भी, तऽ हमसब बड़ खुश भऽ कऽ कि हमर सबके गर्मी छुट्टी आबि रहल अइ, आइ हमरा सबके कतऽ घूमऽ जायके अइ, तऽ भाइ फल्लाँ मंदिर जायके अइ, तऽ आइ हमरा फल्लाँ दोसर प्रदेशमे जायके अइ। किया हमसब किया नहि अपन राज्यके तरफ मूव करै छी? आइ गर्मी छुट्टी अइ तऽ हमरो सबके याद अइ जे बच्चामे हमसब जाइ छलहुँ गर्मी छुट्टीमे, आब ओ गर्मी छुट्टी हमरा सबके मतलब बिसरि गेल छै। ओहिमे कहीं ने कहीं हम अपना आपके भी दोषी मानै छी, कियाकि हम ई नहि कहब जे हमहूँ बड़ा नीक काज कऽ रहल छी, हम अपनो आपके गलती मानै छी। लेकिन हम कहीं ने कहीं अपन ई संस्थाके जे संस्थापिका छथि आरती दीदी या और हमर अपन सखी सब छथि मधु सखी, सबके एहि चीजके लेल धन्यवाद देबै जे फेर हमरा अपन रूटसँ जोड़लथि हेँ। तऽ हम अहाँ सबसँ इएह अपील करब जे फेरसँ ओ गर्मी छुट्टीके लऽ कऽ बच्चा सबके लऽ कऽ गाँव जइयौ, गाँव जइयौ, गाँवके बगीचा बगान, लीचीके गाछ, आमके गाछ, ओ बच्चा ओ शब्द बिसरि रहल छै, ओ शब्द बिसरि रहल छै। ओ अहाँ कतौ ने कतौ मंदिर लऽ कऽ जेबै। आइ देखियौ हमरा सबके गाँव के पास में भगवती उच्चैठ भगवती छथिन, ठीक, बड़ सुंदर देखाय। मतलब हम अखन नया साल पर सेहो मधुए सखी साथे गेल रही। पहिले से बहुत ज्यादा डेवलप छै, लेकिन कहीं ने कहीं अव्यवस्था जे छै मंदिर के लऽ कऽ, कनि पंडा सबके देखै छियै जे नहि होइ छै कि आ हमरा एते पैसा दऽ देब, हम अहाँके ई दर्शन करा देब, हम ई करा देब, कोनो लाइन के व्यवस्था नहि, एक दूसरा पर लोग गिर रहल है, से किया? व्यवस्था कनि बढ़िया अगर दुरुस्त करबै तऽ लोग सब की होइ छै जे पहिल बेर जाइ छै ने, ओ एहि तरह के व्यवस्था देख कऽ डरि जाइ छै कि अरे कहीं हम भीड़ भाड़ में दबि नहि जाय। तऽ किया नहि हम ओहि व्यवस्था के दुरुस्त करी जे एक बेर जे जेतै ओतऽ के व्यवस्था देख कऽ, ओहि मंदिर के संरचना देख कऽ, मंदिर के रूपरेखा देख कऽ ओकरा मोन में हेतै जे हम दोबारा फेर आबी। ओ अपनो जेतै और अपना संगी साथी के सेहो इंस्पायर करतै जहाँ एक बेर ओहि मंदिर पे जाकर जरूर दर्शन करी और भगवती के आशीर्वाद ली। तऽ ई एनाहिते कऽ कऽ अपन सबके बहुत छोट छोट और बहुत सारा मंदिर है जे पर अपना सबके ध्यान देबऽ के। तऽ सरकार के भरोसे अगर अपना सब बैसबै तऽ ई हम गारंटी के साथ कहै छी जे अपना सब कखनो कोनो चीज के संरक्षित नहीं कऽ सकबै। और कहै छै ने, बस वएह एक तरहसँ थोपा थोपी वाला काज हेतै जे अहाँ हुनका कहबै, अहाँ हुनका कहबै, बात एतै खत्म भऽ जायत। जँ अगर अपना सबके अपन धरोहर के बचाबऽ के अइ तऽ चाहे ओ नारी शक्ति हो या हमर ई भैयारी शक्ति हो, हिनका सबके मैथिल एकता बहुत जरूरी छै। ओ जे अपना सब देखियौ, हम सॉरी टू से भऽ सकैया किनको गलत लागि जाय, लेकिन एतऽ बाजऽ के तऽ देखियौ फ्रीडम सबके छै। तऽ हम एतऽ ई जरूर कहब, हजारो संस्था छै, ठीक, मैथिले संस्था है, लेकिन अपना सब की करै छी, एक गोटा अगर कोनो काज चालू कऽ लेलहुँ तऽ 10 गोटा ओकरा पीछा पीछा ओकरा फॉलो तऽ कऽ देबै, लेकिन ओकरा संग नहि देबै। अरे ओ अगर आइ काज कऽ लेथिन हुनकर नाम भऽ जेतै, हम किया ने अपन ई काज चालू कऽ दी? आब ओ दोसर केलखिन तऽ तेसर चालू कऽ देत। एहि के चक्कर में हमर सबके चाहे मिथिला धरोहर, चाहे मिथिला संस्कृति हो, चाहे हमर अपन मिथिला हो, ओ पिछड़ि रहल है। तऽ सबसँ पहिले अपन मिथिला के जे कहै छै ने माइनस पॉइंट है एकता, ओ एकता के कमी है। तऽ अपना सब गोटा के पहिले एकजुट भऽ कऽ एहि पर विचार विमर्श करऽ पड़त कि अहाँ एते सुंदर ई चीज लऽ कऽ एलियै मिथिला धरोहर के संरक्षित करऽ के लेल। सरकार के भरोसे नहीं रह के, बहुत सारा इन्वेस्टर सब छै, आईएएस आईपीएस ऑफिसर सब छै। आइ अहाँ देखियौ आईएएस ऑफिसर सब बनै छै, ओ सब कोनो भी दोसर प्रदेश के, ओ सब अपन जे जगह जे छै ने ओकरा केना डेवलप कयल जाय, चाहे ओ दोसर जगह पर पोस्टिंग भऽ जाइ छै, लेकिन ओ अपन प्रदेश के जे छै ने रूट के पकड़ै छै जे हमर ओतऽ की कमी रहि गेल, हम ओकरा मजबूत करी। लेकिन अपना सबके इम्हर बहुत सारा आईएएस आईपीएस चलि जाइ छथिन, मुड़ि कऽ नहि देखै छथिन बिहार के तरफ। किया नहि देखै छियै भाई? आखिर अहाँ निकललियै तऽ अही बिहार से ने, नाम अहाँके भऽ रहल है, लेकिन अहाँ बिहार के पलट कऽ की दऽ रहल छियै, मिथिला के पलट कऽ की दऽ रहल छियै? अहाँ 1% के अहाँके प्रशासनिक भऽ सकैया, अहाँके फंड सब भऽ सकैया, आर्थिक भऽ सकैया, शारीरिक भऽ सकैया, जेना भऽ सकैया, अहाँ मिथिला के लेल सहयोग करियौ। तऽ एनाहिते कऽ कऽ जे बढ़िया लेवल पर छियै, जे मजदूर लेवल पर छियै। और एकटा चीज हम और कहऽ चाहब, बिहार मतलब मिथिला में सबसँ मेन जे पलायन देखियौ, अपर क्लास वाला तऽ कतौ ने कतौ सेट भऽ जाइ छै कि ओकर नौकरी के छै या बिजनेस के छै, लेकिन मेन पलायन जे छै ने अहाँके ओ मजदूर क्लास छै, ओकर हर जगह बेकदरी छै। आइ ओ 1000 रुपया कमा रहल छै, लेकिन ओ ट्रेन पकड़ि कऽ हर दोसर महीना में गाँव जाइ छै, कखनो ओकर जेब कटि गेल, कखनो ओकर सामान कटि गेल, ओ फेर वएह हालत छै, ओकर दयनीय हालत छै। तऽ आइ अपन मिथिला में रोजगार नहि छै, तें तऽ अगर हमसब मिथिला के धरोहर के संरक्षित करै छियै, पर्यटन के बढ़ावा दै छियै, तऽ ओ मजदूर क्लास के हमसब रोजगार भी देबै, आ जँ रोजगार देलियै तऽ पलायन अपने आप धीरे धीरे खत्म हेतै। तऽ अपना सब प्लीज एहि चीज के कनि सीरियसली भऽ कऽ, ई नहि कि आइ एते चर्चा भऽ गेलै एकरा हम खत्म करियै और सॉल्व भऽ गेल हमर सोल्यूशन, ना, एकरा आगू लऽ कऽ चली। और अहाँके एहि लेवल के आगू जतऽ भी लऽ कऽ चलऽ के, तऽ हमरा लगैया अखन एतऽ जते भी गोटा छियै हमसब अहाँके संग में छी, जेना भी हमरा सबके लगैया कि अहाँके साथे हमसब ठाढ़ भऽ कऽ काज कऽ सकै छी, पूरा पूरा सहयोग रहत। तऽ हम अखन एतऽ एतबे कहऽ चाहब, आगू देखियौ जेना जे हमरा बुझाइया। बहुत बहुत धन्यवाद। तऽ सुनलियै अपने जे हेमा झा दीदी बतेले जे कोन रूपे जे छै से मिथिला के विकास भऽ सकै छै, मिथिला में रोजगार जे छै से पुनः स्थापित। भऽ सकै छै। आओर बहुत नीक बात कहलथि हमरा अहाँमे संस्कारके बात, जे हम अहाँ दिल्ली मुम्बईमे रहै छियै, कलकत्तामे, पंजाबमे रहै छियै, गर्मी छुट्टी होइ छै ओहोमे अपन गाँव नहि जा पाबै छियै, एहन स्थिति भऽ गेलै हन, जाहिके कारण अपन सबके जे धियापुता छै, बाल बच्चा जे छै, ओ अपन संस्कार मिथिलाके की छै, मिथिलाके संस्कृति की छै, मिथिलामे केना आदमी रहै छै, केना आदमी सब बात करै छै, ई बिल्कुल जे छै एहिसँ अनजान भऽ जाइ छथिन आओर हुनका ई चीजके ज्ञान नहि भऽ पाबै छै मिथिलाके संस्कृति की छलै, मिथिलाके धरोहर की छलै। अपना सब गोटेके बीचमे एखन मधुलता दीदी छै, जिनका बारेमे परिचय हम अहाँके छोट छिन परिचय देब संक्षिप्तेमे, जे मधुलता दीदी सेहो मिथिलेके छथिन आओर मिथिलेमे रहि कऽ पढ़ाइ लिखाइ सेहो केलखिन। ओहिके सङ्गे सङ्गीतके दुनिआमे मिथिला मैथिलीके प्रति हमेशा जे छै से रुचि राखै छथिन। मिथिला मैथिली दीदीके कण कणमे बसै छै, जकर नतीजा छै कि देखबै मिथिला ज्यादातर नहि जाइ छथिन, दिल्लीमे रहै छथिन, ताहिके बावजूद ओ हमेशा मैथिली बाजै छथिन। अपन धियापुताके संस्कार मैथिली आओर सखी बहिन पासनक समूहके अगुवाई करै छथिन आओर ओकर मैथिलीमे अगुवाई करै छथिन आओर अपन मिथिला भाषा दूर दूर तक केना जाय ओहिके लऽ कऽ हमेशा दिन राति जे छै से प्रयास करैत रहै छथिन। तऽ अपने सब गोटेके एखन मधुलता दीदीके हम चाहब जे एक बेर ताली मारि कऽ स्वागत करियौन अजुका चर्चा परिचर्चामे। आ हम दीदीसँ चाहबनि जे अजुका चर्चा परिचर्चा जे छै जे मिथिलाके धरोहरके केना रक्षा कयल जाय ओहिके लऽ कऽ दीदी एखन जे एखन अपने सब गोटेके हमरा सब गोटेके आशीर्वाद दियौ, मार्गदर्शन दियौ, ताकि हमसब एतऽसँ गेलाके बाद ओहि रूपमे अहाँके जे मार्गदर्शन भेटतै ओहि अनुसार हमसब काज करबै, ताकि हमर सबके धरोहरके रक्षा भऽ पेतै मिथिलामे। बहुत बहुत धन्यवाद जयप्रकाश भाई। और सबसे पहले हम जानकी न्यूज़ देखे वाला समस्त श्रोता के प्रणाम करै छी। जय मिथिला, जय जानकी। भाई बहुत नीक बात कहलखिन कि हम मिथिला मैथिली, हमर जन्म मिथिले में भेल अछि और हम पढ़ाई भले ही बिहार में केने छी मगर हमर दिल हमेशा मिथिला में ही रहल। और रहलै बात हम मिथिला के मैथिली संस्कृति और मैथिली गीत संगीत से जुड़ल ये, तेकर एकटा मुख्य कारण ई छलै कि हमेशा अपन मिथिला से जुड़ल रही और ओहि गीत संस्कृत संगीत जते भी पारंपरिक छै ओकरा कखनो विलुप्त नहि होबऽ दियै, कियाकि हमही सब अखन जे जाहि कगार पर ई विलुप्ति चलि रहल छै, जेना सब चीज विलुप्त भेल जा रहल छै, ओहि क्रममे एकटा हमसब ओ माध्यम छियै जे अगर हमसब ओकरा संजोगै छियै और ओहिके बाद अपना नेक्स्ट जेनरेशनके ओहि चीजके लेल प्रेरित कऽ सकै छियै। जहन हमही सब किछु नहि करबै तऽ हम आगूवला जेनरेशनके की प्रेरणा देबै? तऽ सबसँ बड़का मोटिव हमर इएह छलै। हम ओकरा कखनो सङ्गीतके अपन प्रोफेशनली या ओकरा अपना पाइके जरिया नहि बुझलियै। हम सब दिन हमर पैशन छलै और बस एकेटा ई छलै कि हमरा मिथिला मैथिलीसँ जुड़ल रहबाके। आउ आइके जे परिचर्चा छै कि हमसब केना अपन मिथिलामे जे धरोहर छै ओकरा संजोइ, तऽ हमरा लगैए कि जेना बौआ सब सब बजलखिन हँ आओर बहुत नीक बजलखिन हँ, एतऽ सबसँ पैघ हमही छियै आओर ई सब अखन मतलब अखन जे यूथ जे नया आबि रहल छथिन ई सब उभरि कऽ आओर हिनका सबके अन्दर जे जोश आओर जुनून छनि बहुत ही काबिले तारीफ छनि आओर हम बहुत सराहना करै छियनि। आओर हमरा बहुत खुशी हैत कि अहाँ सबके एहि नेक डेगमे अगर हमर छोट सनके योगदान अहाँ सबके भेटय आओर जाहि माध्यमसँ अहाँसँ हम अहाँ सबके सहयोग कऽ सकी, हम ओहि चीजके लेल तैयार छी। सबसँ पहिले तऽ हम ई कहब कि कहै लए इंसान कुछो कहि दै छै, जखन इहो कहि देल जाइ छै कि रामायण काल्पनिक छै तऽ एहि जेनरेशनमे अगर रामायण काल्पनिक भऽ सकै छै तऽ भऽ सकैए अगिला जेनरेशनमे रामायण किछु छलैए नहि, राम किछु छलखिन नहि, इहो हम सोचि सकै छियै। रामसँ जुड़ल, सीतासँ जुड़ल अनेको मिथिलामे एहन जगह छै, जेनाकि एकटा मिथिला मधुबनीके अन्तर्गत आबै छै बासोपट्टी, जतऽ फुलहर छै, जतऽ माँ गिरजा पूजन जतऽ जाइ छलखिन हेँ सीता माँ, ओ जगह छै और ओकरा हमरा लागैए बहुत लोक नहि जनैत छथिन। I think अहूँके माइ जहन कहलहुँ तऽ अहाँ कहलियै जे इहो जगह छै। हँ, तऽ हमरा लागैए कि अपन मिथिलामे बहुत लोक छथिन। विश्वामित्र जीके कुटी, चूँकि हम एहि दुआरे बुझल अइ, हम ओतऽके नहि छी, हम झंझारपुर साइड, हमर सासुर अंधरा ठाढ़ी अइ, तऽ हम उम्हरके छी, लेकिन तैयो हम कोनो कारणवश उम्हर गेल छी तऽ हम ओहि जगह पर गेल छी आओर बहुत नजदीकसँ हम विश्वामित्रके ओ कुटी देखलियौ आओर अखनो ओ कुटी छै बरकरार। हम अहाँ समस्त अहाँके चैनलसँ देखनिहार जतेक भी युवा यूथ छथि हुनका सबसँ हम हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करब जे राम अगर काल्पनिक भऽ जेथिन तऽ हमरा लगैए ओ जगह तऽ अपना सबके भविष्यमे जे इतिहासमे अगर ओ चीज जेतै ओ मटियामेट भऽ जेतै। तऽ हम चाहब कि ओहि जगह पर अहाँ सब सेहो जाइ आओर ओहि जगहके देखियै आओर ओकरा सुरक्षित करै लए जे भी करऽ पड़ै, अहाँ सबके जेना भी करऽ पड़ै, जे तरीकासँ अहाँ सबके सहयोग चाही, हमसब करै लए तैयार छी। एहन एहन तरहके बहुत जगह छै अखन जतऽ विवाद भऽ जाइ छै ओ हाईलाइट भऽ जाइ छै, जेना परमेश्वरी स्थान ठाढ़ीके ओतऽ बहुत रास मांझी वाला विवाद अथी भेलै ओतऽ, तऽ ओ कनि हाईलाइट भेलै। लेकिन एहन एहन बहुत जगह छै जे बिल्कुल दबल छै आओर ओकरा मतलब एहन नीक नीक जते मतलब एते महिमा छनि उच्चैठ भगवतीके, एते महिमा छनि। आब लोग धीरे धीरे कनि कनि जागरूक भेलखिन हँ, लेकिन ई नहि कहि सकै छियै जे साफे मिथिलामे सब इग्नोर कऽ रहल छथिन। किछु आबके यूथ छै ने, हम तऽ देखै छियै कि पहिलेके जे छलखिन हेँ जे एखन मिथिला मैथिलीके झण्डा लऽ कऽ डूबै छथिन, बड़का बड़का मतलब हस्ती सब, ओ सब एते हुनके सबके कारण मिथिला विलुप्त भऽ गेलै, हम जे कहि रहल छियै। कियाकि हम देख रहल छियै, हम आइसँ 14 सालसँ हमहूँ ई चीज देख रहल छियै, तऽ हमरा जे अखनके यूथमे जे जोश जुनून देखा रहल है आओर हुनका सबके अन्दर मिथिलाके एस्टेब्लिश करैके जे मतलब जज्बा छनि, ई जज्बा अगर ओ सब देखेने रहितथिन तऽ आइ अहाँ सबके ई जरूरत नहि पड़तै आओर अहाँके जेनरेशनके एतेक कहानी नहि सुनाबऽ पड़तै। तऽ हमरा एकेटा बात हम बस हुनको सबके एतबे कहऽ चाहबनि जे अखनो हुनका सबमे एकेटा दिक्कत ई की छनि कि आइ अगर यूथ आगू आबि रहल छै ने तऽ कहथिन अरे ई काजके तऽ हम अंजाम दऽ रहल छलियै, ई सब केना आगू बढ़ि गेलै? ई सब आगू बढ़तै किया? तऽ अहाँ सब आब पाछू जेबै। कते दिन छियै यौ? अहाँ 50 सालसँ मिथिला पर राज कऽ रहल छियै, कहियो ने कहियो तऽ जेबे करबै। आब जे जेनरेशन आबि रहल छै अहाँ ओकरा तैयार करियौ ने, जे कि अहाँके बाद आइ अहाँके केओ नामसँ चिन्ह रहल अइ, अहाँके संस्थाके चिन्ह रहल अइ, तऽ इएह यूथ अहाँके बचा कऽ राखत ओहि संस्थाके। लेकिन नहि, एतऽ तऽ ईगो हर्ट होइ छै ने मैथिलके, नहि कहै छै ओहोमे ब्राह्मण। हम कहऽ चाहब एतऽ ब्राह्मण जे छथिन एहि जगह पर अगर दोसर अहाँ गाँवमे जाके देखियौ, ब्राह्मण से बेसी मंदिरमे भीड़ अहाँके अपन सबके नीचा कास्ट के जे लोग छथिन हुनकर भीड़ रहै छनि, ओ सब भगवान में आस्था देखबै छथिन। लेकिन ब्राह्मण बाबू सब घर जेथिन ने गर्मी छुट्टी में 4 दिन लग घर जेथिन तऽ आराम से घर में बैस कऽ आम खेथिन आ फेर विदा हेथिन घर आबि जेथिन। तऽ गर्मी छुट्टी के ई मौसम छै, ठीक छै? तऽ हम बस एतबे कहऽ चाहब जे ओ जे भेल छै से भऽ गेल छै। अहाँ सबसँ हुनका सबके तऽ जे कहऽ के किछु कहियो के कोनो फायदा नहि, कियाकि जे मिटाबे के रहै ओ मिटा गेलखिन। लेकिन जतबा बचल छै हम अहाँ सब गोटेसँ आग्रह करब आओर देखनिहार सबटा यूथसँ आग्रह करब जे अहीं सब पर आब ई मिथिला टिकल छै और अहीं सबके भरोसे ई मिथिला चलतै। तऽ अहाँ सब आगू आबी और जयप्रकाश के ई जे नवका अभियान छनि, नवका की अभियान तऽ बहुत पुरान छै मगर ई एखन लऽ कऽ एलखिन हेँ, और एहि चीजके एतै तक नहि खत्म करी और अपना सब एहिमे आगू बढ़ी। और ओहिमे जे हमर सहयोगके जरूरत हैत, जतऽसँ हैत, जेना हैत, एतऽसँ हमरा बिहार मधुबनी पहुँचऽ पड़त, हम ओतऽ पहुँच कऽ अहाँके मदद करै लए तैयार छी, लेकिन अहाँ सब एहिमे आगू बढ़ू। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। तऽ अपने सुनलियै मधुलता दीदी बतेलथि जे कोन रूपसँ अभियानमे जे छै से तेजी देल जाय आओर कोन रूपे अभियानके जे छै जतऽ जरूरत पड़तै ततऽ दीदी हमेशा तैयार रहते तैयार रहथिन एहिके लेल। और एहि अभियानके गति आब एतेक तेजीसँ जानकी न्यूजके माध्यमसँ मिथिलामे पहुँचायल जेतै ताकि मिथिलामे जे और संगठन छै जे मिथिला बदलैके बात करै छै, आब देखबै जानकी न्यूजके जखन ई अभियान चलऽ लगतै तऽ ओ सब ढोल पिपही लऽ कऽ चौक चौराहा पर ठाढ़ भऽ कऽ आ कहथिन ई जानकी न्यूज के नहि अभियान छै, दीदी जेनाकि बतेले ई हम 5 सालसँ करै छलहुँ, 10 सालसँ करै छलहुँ आ ई जानकी न्यूज हमर अभियानके हाईजैक कऽ लेलकै। तऽ लेकिन अहाँ सबके प्रसन्नता हैत जे आइ हमसब ई इंडिया गेट पर ई मीटिंग एहि दुआरे केलहुँ जे जे बिसरि गेल छै मिथिलावासी जे मिथिलाके धरोहर की छै ओ इंडिया गेटसँ हमसब हुनका याद दिएबनि। और आबै वाला समय में हमसब कहै छी जेनाहिते 10 सालसँ कोनो संगठन 20 सालसँ कोनो नेता कहि कऽ ठकि लेलखिन, तऽ हमसब एखन एहिठाम देखैत हेबै 10 आदमी सब बैसल छी, लेकिन हम अहाँके भरोसा दियाबै छी जे आइसँ मात्र 10 साल के अंदर में देखबै जे मिथिला के धरोहर के हमसब बचा लेलियै और मिथिला के पर्यटन स्थल के जे जे भी एहन मंदिर छै, जे भी एहन जगह छै ओकरा दर्जा दऽ कऽ और ई महसूस नहि होबऽ देबै जे आइ दिल्ली में लाल किला छै और दरभंगा में लाल किला नहि छै, दिल्ली में अक्षरधाम छै तऽ दरभंगो में श्यामा माई मंदिर छै। जेनाकि दीदी कहलथि जे उच्चैठ मंदिर छै, बहुत सारा जे कुशेश्वर बाबा छथिन, उगना महादेव छथिन, ई तमाम जगह के जे छै हमसब विकसित करा कऽ आबै वाला 10 साल में हमसब एहन रूपसँ आब ई टीम काज करब जे अहाँके मिथिलांचल वासी आबै वाला जे अहाँके जेनरेशन रहत, बच्चा रहत, ओकरा अहाँ सब खिस्सा कहबै और सुनेबै जे इंडिया गेट पर एगो बैठक भेल छलै और नौजवान सब भेल छलै, आ ओ एगो मिथिला के कोनो न्यूज चैनल भेल छलै जे मिथिला से जाकऽ दिल्ली में 10 आदमी के साथ बैठक कऽ कऽ अभियान के तैयारी केलकै। अभियान के नतीजा एहन रहलै जे कोनो नेता के, कोनो संगठन के जरूरी नहि पड़लै, आम आदमी मिलकऽ मिथिला के बदलि देलकै। हम उम्मीद करब जे अजुका चर्चा परिचर्चा से अहाँ सबके बहुत किछु सीख भेटल हैत, बहुत ज्ञान मिलल हैत। तऽ अपने सबके चाहब जे वीडियो पूरा देखी और वीडियो के शेयर करी ताकि मिथिलांचल के हर बच्चा बच्चा तक ई वीडियो जाए और ई संदेश जाए जे मिथिला के धरोहर के रक्षा करे के लेल जानकी न्यूज, सखी बहिनपा समूह के हमर दीदी सब, हमर भाई सब, तमाम नौजवान साथी सब आगू आबि गेलखिन हन, तऽ ओहो सब आगू आबि कऽ अपन धरोहर के रक्षा करथिन।